बड़ मेहनत लगै छै, धिया पुता जकाँ पोसै छै। है है, घरवाला कतऽ गेल? कतऽ गेल घरवाला? घर वाला 1.5 महीना से काज पकड़ने छै, से नहीं। 1.5 महीना से काज पा आ तोरा की कहलक है कि छुनकल फिरे ला दोसर के खेत में से साग तोड़ा है, मुड़ी तोड़ लहक। साग तोड़ा? है। की की कह की चाहे छथिन काकाहिन? ए, बेसी हमरा लग जे छै ना, हाँ, ई एली टेली में नहि देखाबा। कहथिन फरिया के तऽ ने बुझबै। हमरा खेत में तू साग तोड़ै छलह? हम? ए, तो आ तोरा संगे एकटा और मौगी छलाह हा। हमरा हमरा अंगना घर कोई नहीं आबै छै। हमर घर वाला मना कऽ के गेल छी कि ककरो अंगना घर में नहीं आबऽ दिहा, नहीं चाहिए ककरो अंगना घर। अच्छा, ए, आ बात बुझली, बात बुझली, कहीं हमरो गप बुझसुन। हाँ। उमर से अबै छलियै ने दोकान, किराना दोकान वाला के 150 रुपया बाकी छलै। हाँ। तऽ गेलियै आ उमर से जे पाइ दऽ के अबै छलियै तऽ हिनका ओहि डीह वाला घरारी नहि छनि जाहिमे खेसारी केने छथिन? हाँ। ताहिमे मंगला के बहुत साग तोड़ै छलियै, एते छलियै तोड़ने एक खोइछा। मंगला के बहू? हाँ, आ तऽ हमरा कहै छै कि जे की से आब अंगना से निकलऽ लगलियै। हम कहलियै कि सास मरि गेलखिन तऽ की करियै, निकलऽ पड़ै छै, घरोवाला नहि छै। बतियाइत बतियाइत हमरा कहै छै, 2 मुट्ठी तोड़ लिअ ने। हम कहलियै, ना, हम नहि तोड़बै। एक मुट्ठी तोड़लियै मचरा बनाबऽ कुत्ता खंगेटलक तऽ उम्हरे फेंक देलियै आ चलि एलियै। ओ मौगी एते तोड़ले छलै ने मंगला के बहू, झूठ नहि कहै छी काका, हिनकर किस के कहै छी हम। किया साग पात तोरा सागे खाय के मन होती काका तऽ हिनका से मांग नहीं लेबै। नहीं नहीं नहीं, एकर नहीं। पेट में हमरा कछ भी नहीं भऽ जाता। सार बंगला हमरा भेटल। हाँ। ई तऽ तोरे नाम कहल का। हमर नाम? तोहर नाम कहल का जे हते साग जे छै ओ आ एकटा की कहलकै रामचंद्रा की केकर ना। कनिया ना। छै? हम असगर दोकान गेल छलियै ओ। अरे सार, हमरा संगे 64 काका, गिरी। हिनकर आँय? शपथ कहै छियै। नहीं नहीं, हमरा विश्वास पर विश्वास भऽ गेल हमरा पर। कहता केना के जे छै एकर आगि लगेलकै। वएह ने। तो नहीं ने तोड़। हमर घर वाला एकटा नहीं रहै छै तऽ कोनो मर्द हमरा नचा देतै है ना? नहीं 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 नहीं, बुझि गेलियै, छड़ा 64 छै हे, हमरा ठकलक। अखन जाइ छै सार के तत्त मारि मारबै तऽ ततारि रहबै हम। वएह। हैं? झूठ बजला हमरा सँ, हमरा सँ तोरा। भोंक पोता तू झगड़ा लगेले है, देखी सवा हाथ संगी केना तोरा पर फिर गेलौ। आ बैठ के ताली मारबौ। जाइ छी खेत पर देख। अरे दीदी, सुनथिन सुनथिन, बाप रे बाप, आइ भंडा फूल फुटलै। कथी के? घंटी बुढ़वा के जे साग तोड़े, ओकरा खेती में जे चोतक चोत हेग दे मंगला के बहू। देखियौ। मंगला के बहू जाय आ देखियौ, आइ भंटी बुढ़वा के पता चललै हन कि मंगला के बहू जे छै एना करे है, बुझियौ। आ देखियौ एगो चीज, आ इएह मंगला हमरा भेंट भेल रहै आ हमहूँ कहलियै जे बोरा हमरा कहने रहए जे एक चोत हगियो दै छै आ सागो तोड़ि लै छै सब दिनके फड़ल फूलल बुढ़बाके साग, साग छै ताहिमे तऽ की कहै, ओकरा कथी भऽ जेतै पेटमे, ओकरा बजर खसतै पेटमे के एहन तते गिरथान पद्मिनी भऽ कऽ जेना मौगी नहि बजैया तेना बाजलै हन। ए, हुँ, कहू हेतै जे ऊपरक केहन ई मौसी काज ना बजै केलकै हन, आँय? ओना। अहीं कहू। देखियौ, बुझलियै? जा। ई नीक काम केलकै हन? नीक। आँय? नीक। हौ बड़ा काका। हाँ, बड़ा स्पीड में भाग जाए। ये स्पीड में चोर धरा गेलै। कोन चोर? तू जे कहै छलहा जे घंटी बुढ़वा के खेत में के साग तोड़े है हो गई है। हाँ, दूगो कनिया के हम देखल रहिए। कनिया के रहते? अरे उहे ललिया है, उ भरि ढकिया के साग तोड़ ले है, भरि छिटा के हेग दै है। आ चले जे छलै उ छमक छमक के चलैत रहलू। हाँ हाँ, उहे। उहे। उहे हम पकड़ लियै, अपना आँख से देखलियै तो हमरे से झगड़ा करे लगले आ ताहि दुआरे कहलियै हन, हमरा से लड़ लगला। एकटा मोटकी नहि हो करकी रामचंद्रा के करकी बहू। छलै, हो, रामचंद्रा के बहू। हम नहि देखलियै ने ओकरा। हाँ। भोग तानि लेलक तऽ हम नहि तकलियै कहीं कनिया दुनू मनिया। है, दुनू मिलल आ दुनू सिखा बुद्धि कऽ के जाइ है, सबटा केराउ मटर आ खेसारी के तोड़ि लै है आ तोड़ि के बस निकलि जाइ। छिमियो देखलियै तोड़ल, बाप रे बाप, ओहि गाछ में जहन माया ले गेल एक हाँ। कपड़ा एते निकालि आ हम कहलियै तऽ हमरा से लड़े लगलै। और तो हम बदमाश तऽ है। बुढ़वा के कहि देलियै, बुढ़वा गेल होतै झगड़ा करे ला। फसाइयो हाँ, देतौ। झगड़ा करे ला बचि गेल होतै करियो। बुढ़वा। हाँ हाँ हाँ। घंटी काका। कक्का देखाइए गेलै। वाह। रे। बेइज्जती कलहा कि नहि एकरा घर पर जाके? बेइज्जती केलियै। बुझाय कक्का से नहि गेलै। हैं? पगला से गेलै। नहि गेलै, हाँ। मतलब नीक बात कहले हैं? तऽ तोरा खराब लगै। देखै छी लाठी। जा। है? ए, की की भेल छै पहिले बोलू, की भेल जे सीधे डंडा उठा लेले अहाँ? देखा, उल्टा ले चोर के नाम कहि दे तऽ हमरा पर डंटा उठाबै ही का। हमरा खेत में साग जे छै एकर घरवाली तोड़ै छै, एकर घर। देखा, अच्छा, पहिले हाँ। जान लियै। हाँ। सीधे कर पर अहाँ जे सीधे आरोप लगा दे। हमर बहू साग तोड़े ला जेतै आ ओ हमर घर के कहलका हमर घर के नाम हो? हाँ? है, तो ककर नाम कहने छलियै? केकर नाम? उहे कहलियै, चल रामचंद्र राम खेलना के बहू। यानी केलकौ तोहर घरवाली हे? आ नाम फंसा देली मुंह ओकर। संभाल के बजा दे, कह देले त ठोट पकड़ के सीधे अरे, बजा दे, सुनू। बजा कह देलियै। अयो, चाचा, सुनू, हमर बहू घर से निकले है, सुनू ना। घर में सुनू, शौचालय बनै छै, सुनू। घर में सब कुछ ला के दै छै। घर हमर के बहू के बारे में कही। घर में शौचालय बनल छनि। एकरा बाप खेत में जे रे हमर बाप। बहू हो गेल। ए, आइ तक हमर बहू के मुंह देखने ए, छै? सुनू ना। आइ अहाँ हमर बहू के मुंह देखने छै? सुनू, उएह तऽ हम कहै छी चाचा के, सुनू। घर से सबटा कनिया निकालबे नहि करी। हम गेलहुँ, यह हमरा कहलक ललिया के नाम लालिया ओहिठाम गेलहुँ, लालिया कहलक हमर माथ पर हाथ धऽ कऽ कि काका तो मरि जा जे हम झूठ बजिया, ई मंगला के घरवाली तोड़ै छलै। कोई विश्वास नहीं करता हमर बहू के नाम के बात, कोई विश्वास अरे करता? हमरो बजे दे, कनिया मनिया हमर घर से बाहर निकले। की हम की कहि बात? रहल छी हाँ। हिनकर कनिया अखन तक हम मुंहो ने देखलियै। तब कोई देखल के पूरा टोला मोहल्ला के अगलो से नहीं निकले। साग तो अहाँ- बुढ़वा के जे कहे से करे गेले। हम नीक बात कहलिए तकरा आइ दिन के बाद हम कहबो नहीं करबै। हैक देख खेत में चखा दा, कोई सुगर लूट के ल जा, कोई भी लोग कह दे, लेकिन आइ के बाद हम कहेला न जेबे जे के तोड़लक है नहीं तऽ तोहर कनिया नहीं तोड़ल हमर का? कनिया के नहीं, होतै? नहीं, सुनू ना, ओए, हम ओ तऽ कहलकै एते साग तोड़ने हँ, छलै। एते साग झूठ तोड़- बजतै यौ। एते साग तोड़े हिनकर जरा साग के कनिया बरक पतले दुबले है आ हम जो दिन देखलिए से मोट एगो करकिया एगो गोरकी खोपा एतऽ लागल, तऽ हिनका कनिया खोपा लगबै है ऊँच करके। आ हमर करकिया, जे पातर छीतर है मोटकी। कन, हमर कनिया आ हिनकर कनिया एक पातर लिमिट है। के। हमर कनिया घर से बाहर निकले घर है से बाहरो निकले है। अहाँके किछु कहि के बुढ़वा के समझा देलक। चुतिया बना देलकै हन। नीक बात कहै एकरा टोपी खराब पे हाथ लगै। लगा के टोपी हैं? उएह तोड़ि के लागल। खबरदार कह दै छै हमरा परिवार के बारे में, अच्छा, घर के बारे में सुनू, कुछ बजबो झंझट नहि करू, आब अहाँ धपा के पकड़ू ओकरा, बूढ़ा, बूढ़ा। देखबै जे केकर कनिया नीक है। बात कहै तऽ हम जे आ लड़ू नहि, पकड़बै भगू नहि। तऽ ई नहि बुझबै कि मंगला के कनिया छै कि चंगला के छै। हँ, हम तऽ खेते मे रगड़बै, खेते मे। से चोर के पकड़ू हाँ। आ सजा दियौ खेते में। देबे करबै। ठीक छै, जाउ। देबे करबै, पकड़। दीदी ओहि दिन मंगला जाके कहि देले रहे बुढ़बा के, बुझली? बस की कैली मालूम है, ओकरे बहू के नाम, ओकरा बहू के तऽ नीक जकाँ देखलहुँ नहि छियै। हाँ। ओकरे बहू के नाम कहि देली। नीक केली। हाँ। आ फेर जाइ छै परची तल जकाँ तोड़बै, इतनी कहै बुढ़बा आब साँझ में नहीं होत, चौक चौराहा बुढ़बा हरदम रहै। जाने कतौ जाउ मत। कतऽ जाइ छी टपू न अखने। एतै तोड़ के निकलि जाइ की। ज्यादा धांगबै नहि, नहि तऽ बुढ़बा बुझि जाइ है। बुझै ने। हाँ। गरिहर ते छै जे बुढ़वा बुढ़बा के गाँव के खेत लोग तऽ गाँव के लोग किया बजै आ उ मंगला किया बजै? वएह न, तब ने ओकरा मौगी के नाम कहि देली। भने जे बुढ़बा तऽ गारि देल हेतै खूब। पंचायती करऽ गेल न। हाँ। बस ओकरा मौगी के नाम कहि देलियै जे ओकरे मौगी तऽ तोड़ैत रहनि। आ ओतबे नहि दीदी, बुढ़बा के माथा पर हाथ धऽ के किरियो खा लेली। बुढ़बा के यकीनो भऽ गेल। ओ बुझिए झगड़ा तऽ कैले होतै बढ़िया जकाँ ओकरा से। एनाहिते करे के छै, बुझलियै? छोड़ दै छी नहि कोइ। हमरा तऽ बुढ़बा ओते साग चिन्हबो पात नहि केकरा में करत। से कोन नहि तोड़ै छी आ? हमरा नैहरा में तऽ बाप रे बजा के लऽ जाइ छली लोक साग तोड़ला। ई बुढ़बा ठरकी झगड़ा करैत रहै छै, देखियौ तऽ। घंटिया बुढ़बा अखनी खेलियै गप देत होतै चौक चौराहा साग के महीना। गई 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 जे दीदी ये है बुढ़बा की भेलन? ठीके मंगला कहै छलै हे, तोरा सबके लाज नहि होइ छौ? है कनिकबो डूबि कऽ मरि रह जा। आ तो के छ, के छ तू? कनि मुँह हटाबऽ ने, मुँह हटाबऽ ने, मुँह हटाबऽ। अच्छा बाप रे बाप, हैं जे सबके दूसै छलै हँ, अरे तो तऽ कहला मंगला के कनिया छलै हँ, लाज नहि होइ छौ तोरा? ओहि दिन तऽ वएह रहै। आँय, ओकरे ओहि दिन छलैया मंगला तऽ हमरा तोरे नाम कहने छला ना, आ तो हमरा माथ पर हाथ धऽ कऽ चलू दीदी, सब- चलू। हे हे कतऽ जाइ छ, कतऽ जाइ कनि छ? तोड़िए लेली आँय, तऽ की भऽ गेलै? कनि तोड़िए लेलियै हैं, आ कनि जे तोरा हम एना के छू लियै हैं, बूढ़ सूढ़ छथिन तऽ अपना अथ कायदा में आँय, रहै। कनि हमहूँ छू लेलियै हँ तऽ की भऽ जेतै? आ रगड़ि जे दियै एहि खेतमे, है, खेतमे केहन जे बात रगड़ि करै दियै। साग पात कनि तोड़े लेलकै तऽ की भऽ गेलै? बाजैत कनिको लाज नहि होइ छ? हैं? अरे धिया पुता जे हम पोसने छी हैं? लाज किया होतै? ये साग पात तोड़ली कि हिनका मोछ पर मुद देलियनि जे लाज होतै? हमरा मोछ पर तू मुतबा? हैं? गाम में पंचायती बैसबा, छोड़बा नहीं तोरा सबके, छोड़बा नहीं, पूरा देखार करबा। हैं? छोड़ू ने, नहि कहतै। नहीं कहबै, जा। काका गोर लगै छियनि, आइ के बाद हिनका खेत में हिनकर शपथ नहि टपबै। गोर लगू ना, भैया के कहि देत। नहि कहतै, चलू ने, छोड़ू ने। गोर लगै छियनि, नहि अबै ले लेत अपन साग। साग लऽ कऽ हम कथी करब? नहि आब। अरे ई साग तोड़ल हँ, हमर तऽ गर्दन एना कऽ मचोड़ि लेलक। हम तऽ पंचायती बैसेबे करब। नहि, तोरा नहि, घर वाला के आब बजबै नहि छियै। अबै। आइ के नहीं एबै, बाप रे बाप, देख काका, देख। आइ के बाद देखिया हम नहीं तोड़लहुँ। आइ के बाद मंगला के देखिया तऽ ना। कनिया छल। आइ के बाद देखिया तऽ पंचायती बैसा दिहे। पंचायती बैसेबै। हाँ। उठक बैठक कर खेत में, खेत में उठक बैठक कर। नहि मौगी झगड़ा में हमरा पड़तर देत। आय ई तऽ ठीक छै, हमहूँ जाइ छी पंचायती बैसेबै। काका काका सुनत रही। हाँ। घरे आके उठक बैठक कऽ देबै। नहीं, तू एहि खेत में कर उठक बैठक, एहिठाम उठक बैठक कर। दीदी करियौ ने। ठक बैठ। करियौ ने। माफ कऽ देथिन, आब नहि तोड़ब कहियो। माफ कऽ देबा? ओना तऽ माफ नहि करबा, ओना किनो माफ नहि करबा। ठीक छै। उठक बैठक कर है, केला के नहि उठक बैठक। भऽ गेलै। भगलै। एहिके बाद नहि ने हमरा खेतमे आब, हमरे खेतमे की ककरो खेतमे जखन ओहिमे फड़ धलै तऽ ककरो खेतमे साग नहि तोड़ऽके चाही। कते मेहनत छी, खाद ताद सब चीज चलै छी। देख निकला, एहिके बाद एला तऽ खेतेमे रगड़ि देबा हम। कहलकै जे आइ पकड़ल गेली मौगी, एहिके बाद नाना नहि मरिहे जे हमरा खेतमे अइहा। देखऽमे कते चिकन लगैए सुन्दर, आँय, आ चालि छनि छुछुन्दर, चालि छुछुन्दर।